हमरा बाबू भैया शादी कऽ कऽ फसाए देला हमरा बाबू भैया गे दाय गे दा कते नीक नैहर में कुमार बार रहै छलहुँ तऽ भोर के उठि से चाय नाश्ता चलि आबै छल बिछावने पर आ जहिया से शादी बियाह कऽ कऽ सासुर में एलहुँ तहिया से तऽ पिंजरा में हम बंद भऽ गेल छी की करू भोर उठू तो काम साँझ करू तो काम दिन भर खाली काम काम हम तऽ ई काम से परेशान भऽ कऽ रहि गेल छी केहन हमर मनसा मिल गेल से नहि कुछ कहि ई नहि होय कि कनि कनिया के एक दिन आराम दियै एक दिन अपनो से काम काज कऽ ली नहि सबटा काम हम ही करबै हम ही घर के नौरिन बनि कऽ रहि गेल छी हम नौरिन कह तऽ मरि जाइ छी काम काज करैत करैत अते मोट के घर दुआर में लागल है अते मोट के सबटा काम काज हमरा अपने करऽ पड़े है की करू नौरिन बनि कऽ रहि गेल छियै घर में मन पिटाइत रहे कहियो कोनो मन पिटा सुतले रहि जाउ नहीं हर चिका हाँ की करू की करू के दैया के दैया या, आब अते सारा बर्तन माजू गिदा गिदा एगो बात हम बिसरि गेलियै आय अगर हमर ससुर जे उठतै तऽ ओकरा भोरे भोरे बिस्तरे पर में चाय चाही आ चाय जे नहि देबै तऽ खूब बजतै हे बाप रे हम केना बिसरि गेली जाइ छी सबसे पहिले चाय बना लै छी ई बर्तन बासन बाद में मजाइत रहतै की करियै सब तरह हमरे देखऽ पड़े हर तरफ की हम करू आय जाइ छी पहिले चाय बना कऽ तकर बाद बर्तन सब माजब हम चाय दे के तैया के तैया बुझत केना के हम बिसरि गेली नहि तऽ भोरे भोरे बात सुनि लेती हम कहत दौड़ के एम्हर जाओ दौड़ के ओम्हर जाओ दौड़ के ये करो दौड़ के वो करो केम्हर केम्हर करू आय पजार दे बात नहीं पिए चूल्हा पजार धाय चाय बना दे छियै धाय धाय नहीं तऽ उठतै तऽ कहतै कनिया चाय नहीं बनो अखने हम कहलियै ना कि उठतै तऽ कहतै कनिया चाय नहीं बनल आ कहि देलकै ना बाबूजी लऽ कऽ आबै छियन तो क्या आबै छियै खाली करैया सब दिन कहै छी भोरे भोरे हमरा बिछौनो बच्चा दऽ दै लए से नहि दैया कहै छै आबै छी हम आबै छी आ टाइम खतम भऽ जेतै चाय नहि पियब तऽ हमरा के लड्डू बोल हो जाए दैया के दैया बुढ़बा कते चिचिया है भोरे भोरे बाबूजी आबै छियन ना लऽ कऽ ओते कहू लग चिचिया लग उ जाय उठा के धो दे है घर में कहत आय अब ते छियै लऽ कऽ तब किया ओना करे है के बंद करे कनिया झड़का देलू आ, बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे कत्ता झड़कलन बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे जल जल गए जल गए जल गए अपने बा लहरे या रुकू ना अरे तोरी बहिनी लोक मुंह में चाह पीबै छै ई कथी में पीबै छै से नहि के चाह ई की कर रहल छी हम भैंसुर लागब अहाँ भाबो लागब ने कोई बात नहीं आगि लागल छै तऽ ओकरा बुझाबऽ पड़तै ना एहन जमाना आबि गेलै भैंसुर भाव होय आ कनि कोने लाज लगे है इहे किरदानी होय है की गे दाय के दाय हमरा देख के तऽ कुछ नहीं फुराय है के ठंडेलन हाँ कनिया जे ठंडा गेल छलै ओ ठंडा गेलै आ बाकी जे लहर है ना जाके पोखरी में कूद जेबै सब लहर समाप्त भऽ जेतै एकर मुँह देख के उठली जे आइ भोरे भोरे पाकि गेली बाबू दाय गे दाय गलती से केना पाकि गेलै आँय हम कखन से कहै छी चाह दै लए आ से नहि दैया हैं भोरे से चिल्ला रहल छी बाबूजी मन सुखला जगह की करै छलियै आँय हैं चाय गिर पड़ले देखल सब नहि दै छला चाह हैं बाबूजी गलती से गिर गेलै तऽ हम की गिर गेलै काका भर टोला में सब मौगी के देखली लेकिन हिनका पुतौह सन के नहीं देखली चमचिकनी आय लोग के त भैंसुरा भाव सब परछाई से छुआई भाई कथी का चमचिकनी है कथी का चमचिकनी सही तऽ कहैया गलती कहैया हाँ, कथी है कथी हम के लिए से कथी के लिए? अपना पद्मिनी नहीं बनू का हाय चुप जब ससुरा में एते कर छी त नहिरा में कते होब करने हे चुप जदा पद्मिनी नहीं बनू एलहन पद्मिनी बनेला हमरा ला भुटिया मौगी कहि के जबान चलावे जाए ला त कि हम हाय हमू नहीं हिनका से बोला चाहे मुंह उठावे है के एक नंबर के ये बाबूजी गलती से चाय गिर गेलै गलती से गिर जाइ छै पीऊ ना है बना हम जा रहल छी लग जाइ छी अब खाना पीले ला आ तब कहिया चाह पिए ला आब हम थोड़े हम पीब चाह ना उपजे यही माटी से हीरा मोती रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसाना रोटी रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसानामा रोटी रे। राम जी के इच्छा से खेती जोतबा लेला हन, चाहे छी अगते गहूम बाउ कऽ दिए, ओ नहीं तो वर्षा बुनी के लए के धानो नहीं एहि बेर भेल, धानो नहीं भेल, ताहि दुआरे सोचै छी धान नहि भेल तऽ गहूम तऽ कमसँ कम हैत, अगते बाउ कऽ दै छी। की करबै, खेतीमे का तऽ ढेपा फोड़ि देलियै, आब कनि आरि कोन बना लै छी। रोटी रे भैया रोटी रे नंगी बुढ़िया के की भऽ गेलै भाई, ई किया आबै? रे तू हमर एते आर के किया छाड़ देली रे? आइ तोरा शरम लिहाज नहीं होय छौ? ए बुढ़िया, आइ आइ खौ कि आलू का फाँक हौ, तोरा देखाई नहीं दे छौ? रे हमरा आइ की रोने के देखाई कोने त्या हौ रे हमरा की कतऽ देखाई आइ दे? छाटि लेलियै? अरे तू एते आर छाट लेले ह, तोहर एक दिन के डरामा हौ, सब दिन के तोहर एके गो डरामा हौ, सब दिन के एके गो डरामा हौ। 5 साल से इतने देख रहल छियौ तोरा। आइ लोग एते आर छाट छाट के अपना खेत बढ़ा रहल छे, आइ तू की समझ लिह रे? आइ पहिले देखल कर तकर बाद बाद ही ककरो ऊपर, बुझ गेली? आइ देखी तऽ कतऽ के कतऽ है कर। रे रे तू हमरा बुड़बक समझै छे, हमरा बुड़बक समझै छे रे? रे हमरा आँख नहीं है कथी छियै रे? ए, आइ बेसी बाजल नहीं कर, एनाहिते तोरो से एक दिन हमरा पर बाजल छलौ, ततेक मारि मारलियो ने कि हमरा नग आब सामने एबो नहि करो हमरा सामने। रे तोरा लाज रे होय बेशर्मा, केहन के जलमल छे? आय हमरा बूढ़ ठहर के तू एहन बात बजबे रे? आय रे टुनकी वाला सारा धुआ, तोरा शरम लिहाज नहीं? आय एहन करम कैले से देखी ना केहन भ गेले हा, लेंगरा लांगर भ गेले हा। आय नीक करम करत रह तब ना नीक फल मिलतो रह रे। आय रे ए बुढ़िया, हे, हे। हमरा तू की झाड़ चलाइबे? लगना, सोना हम तोरा दुनिया छपैट के देबो। चलाबै छै, तोरा तू छपैट देबो। हमरा की चलाइबे? हमरा तू की चलाइबे रे निभगिया लकवा धरौ ना? देखे नहीं छे घर चुआई हौ, खाय के हाल रोजगार नहीं हौ, आ हमरा सिखैबे हमरा? गे। आय, हमरा देखी कोठा सोफा, आय हमरा देख के तोरा सिहनता होय हो रे सरदुआ? तऽ तोहर कोठा सोफा हम मांगै ला नहि गेलियौ, कहियो मांगै ला नहि गेलियौ, एना जे जे तू बाजै छै हमरा न आँय? हमरा तोरा से मांगे ला गेल आय छलियौ तू कोठा हमरा से सोफा? जुबान लड़ैबे हमरा से? आय तऽ की तोरा कहलही? नहीं त हमरा की बेटा कहलही तू पुतहु हमरा? है, नाते नतनी है, आय आ कुछो तू रहो। हमरा से जबान लड़ैबे रे बेसी नहि निभगिया? बाजल कर हमरा आय, हमरा तोरा नहि हम- बाजल कर, किया? नहीं तो सोचे ना तू किसी को की करबी रे? छाय पाइच ले रे देबू। की करबी रे सरधुआ? शुक्र मना कि मौगी में हर चत्या ने हम कुछ कहै छियौ, नहीं तो मार दे रही तो एते काल क्या बजरा हम धऽ रे देने। तू हमरा मारबे रे? हम एहन मारबो कि ओंगरा ओंगरा गिरबे तू। तू हमरा हाथ उठेबे रे सरधुआ? हमरा मारे ला आय भागला कि नहीं भागला जाता से देखे नहीं छे मौगी केना छिछियाई हो, बौराई हो, केना सब करै हो, खाय बिनु मरै छे, उपाय नहीं हो एक वक्त के रोटी खाय के। ए, तो मांगे ला हम जाइ छियौ हाथ पसारि के, से हमरा दऽ दे गई नेंगरी बुढ़िया, दऽ दे हमरा गई। केहन देबो? रोटी दे ना। रे केहन देबो? भाई। रे तोरे ला कमाइ छियौ, तोरे ला। आँय? कि नहीं गेला जाता से कत्ता जाइए रे? रे तू भाग रे निभगिया, तू भाग सारा धुआ, हमर आर छाटि लेलक ह सबटा। एक दिन के नहीं है, 100 दिन है डरामा है छोड़वा के, 100 हे। दिन। बस आर तोर छाटि ले ना, तू अपन घेर ले, घेर ले अपन। रे पीलर गिरवा दे, छाटि दे, रे छाटि दे। पीलर गरबा देबौ। आ हम तऽ- देखिए कोन बाप का हम तऽ आर कहै महे निकाले छै ट्रैक्टर, आ केना तोहर खेत जोताई हो से देखै छियौ खाली रे। ए, आय गे तू हमरा खेती में ट्रैक्टर आबै से रोकि देबही? रोकि देबही गे? रे देखी ना रे। तऽ तोरा खेती में कोन जाय रे देबो तू हम? देख लिया रे। तोरा खेती में कोन जाय देबो हम ट्रैक्टर रे के? हमरा ने टेंशन, तोरो परती पर रे छोड़ देबो। हमरा ने टेंशन है रे। रे भगवान एते देले है, देखी आंख पसार के। हाँ। रे तोरे नाही। गे तोरा ने कोनो टेंशन तो हमरा कथी के टेंशन है? देखी ना, जाय दे के मन करबै ट्रैक्टर के हुला देबै। हाँ, तू बुझै छी तू घेर घेर लेबी तऽ हमर रुक खेती ना रे। पथारी पड़ता रही। रे जखनी देवाल घेरा लेबो ना तब कोन बाप के खेत में है ट्रैक्टर लाबै छै? घेराइए ले, घेराइए ले, केकरा खो गए कन की से देखल जेतै बात। उ त देख लेबो। घेरा ले उ पहिले। त देख लेबो रे। रे तू हमरा चलाबै छै? रे हम दुनियादारी चलाबै छी, मौगी हो के माथा मोहर पीट फेर लेलिए रे। रे तू माथा फेर ए तू हमरा की सिखैबे? जो जो। कहाँ जइयो रे? गेला। रे तोर बाप के खेत हौ। हट। आँय? अपना खेती में जो। अपना खेती में जो हमरा से सीना तोरा से चोरी तो भाई करै मुँहे छै। लगा नहीं देखा। आँय? जा जो भाई। हमरा से आय बुझक त हमर आर पूरा छाट लेलक ह। आय आ हमरा से मुंह भसम भऽ जेतौ। हमरो नाम बम्मापुर वाली है, हमरा नहीं चिल्ली है तू अखन तक। देख लिया ही केना तोरा घर में हम सबके बिखार दै छियो। गीता गीता जल्दी से खाना पीना बना ले छी, नहीं तो बुढ़वा जे मोर मैदान से एतै त फेर कहतै कनिया खाना दिया, कनिया खाना दिया। देखक कहली बुढ़वा खाना मांगते, मंगल कै ना आ खाना मांगे, खाना हम की दिया? भात तो चढ़ले, खाली तरकारी बनल है, कथी दिया? एक काम कर छी, तुरंत का जे रोटी है, रोटी सब्जी ता में दो दे छी ना। हां यह निक वाला बात आते, रोटी सब्जी निकाल के दो दे छी। भोर में चाय मांगलू, चाय न दला, आ खाना मांगलू त घर में घुसल ये। है घर में किया घुसल रहबै? खाना लगा आबि त चिचिया लगै छथिन कते ही आय, ओते को हम लोग चिचिया लगै। चिचिया भाई ना पेट में बैठ खौले या भूखे। हां हां हिनका त भोरे भूख लग जाइ छन ना, आ हिनकर पेट जे भोरे गेल हिनक भोरे खेती पर हुनका भूख लागल कि लागल है? कुछो नहीं खेने हमर घर वाला। हां उ त जवान छै, घर वाला पर जाके ध्यान दै छै आ बुढ़ा पर नहीं ध्यान दै त छै। दिए ना काम काज करे के बुढ़वा त काम भरि दिन काज बैठल करै रह। छी। बुढ़वा त भरि दिन बैठल रहे, खाही पर में रहे, ई लाव त ऊ लाव। बाप रे हाँ, बाप, ई कोन रोटी दऽ देलू रतका हमरा ई टूटत। बाबूजी भात नहीं बनल छै, भोरे भोरे चाथिन मलगोबा हमरा मिल जाए, से कहाँ से मिलतन? चढ़ले है भात। ओ बाप, कोनो चाय के नहीं दै छै, केना ई टूटतै से? पानि लाग दै छै, पानि में फुला के खा लियथिन। हाँ, बाप रो बा, रोटी दतो दिक्कत, भात नहीं बनले तब रोटी नहीं दिए एकरा, हम कथी दिए? नहीं दीदी तो होला चिचिएतै कि हमरा नहीं देलक खाइ ला, फेरो तब कथी कहती हम? कोनो अर्थे नहीं हमरा जीत दे है, कोनो अर्थे नहीं की हम करू एहि घर में नहीं करू से कुछो नहीं हमरा फुराइत रहे। हाँ आँय ले थोड़ पानी, आ पानी ने भिजा भिजा के फुला फुला के खा लियती। हम पागल छी अब बता छी जे पानि में बुड़बड़ खाओ। गदिया गदिया हम सनेक जाब, हमर आँख जरे जाय देथुन हमरा कहता ने गुड़ के खेते ने सुखले टूटते त कथी क के खेते? थकुच के चटनी बना के दिए खाए ला पिए ला हम। बाप रो तंग क दे है बुढ़वा, भोरे जे उठै है आ तखनी से काय काय करे है भरि दिन काय खटक। एगो हमर घर वाला एक भोरे खेती पर गेलखिन से अखन तक नहीं एलखिन, ना जान कखन एतै नहीं एतै से नहीं जान। भोरे भोरे ककर मुँह देख के उठलहुँ हन कि साला के जहाँ जाइ छी तहाँ झगड़े फँसि जाइए। बुझक तऽ भाई खेती गेलहुँ, खेती में झगड़ा फँसि गेल, आबै छलहुँ रास्ता में तऽ रास्ता में झगड़ा फँसि गेल। कहाँ गेलहुँ ये? हाँ आबि गेलहुँ। हाँ आइ बड़ देर लगा देलियै, कतऽ रहि गेल छलियै? आइ अरे की कहै छी, बम्मापुर वाली नहीं है, हाँ। ओकरे से हमरा झगड़ा भऽ गेल। गेदया गेदया मौगी मेहर से किया जाइ छै हम मुँह लगबै ले? आइ हम नहीं मुँह लगेलियै ओकरा से। अरे की कहै छी, खेती है तऽ खेती में आरि कोन नहीं बनैयै। हाँ, किया आ नहि? से बनबै छलियै तऽ ओ बुढ़िया कहै छलै आरि छाटि नहि जाइए, आरि छाटि नहि गेदया जाइए। गेदया ओ एक नंबर के तिलबिखनी है, नुनिया मिरचाई है के ओकर जे बस चलौ ना तऽ अपना सबके जो है खोपड़ी वाला घर है सेहो चाहते उजाड़ के भगा देबै ले सब, तेहन है के उ। की ओकरा कहै से छी? मुँह नहि लगाओ। मूड ऑफ भऽ गेल, ओकरा छोड़ि छाड़ि के हम भागि गेलहुँ। भग, कहलियै तू यहाँ बाजैत रह, हम ही अपन गम खा लै छी। नीक केली, नीक की केली। कहली? खाना बनल? खाना तऽ नहि बनल छै, लेकिन छै किछु खाय ला दू। अच्छा जे है सएह लाउ लाउ। अच्छा ठीक है, बाबूजी बाबू के देलियै खाय ला? हाँ बाबूजी खाइ छथिन, ओतऽ बैठ के जाओ, ओतऽ अबै छी ठीक लऽ कऽ। हम लऽ के। हाँ हाँ अयलहुँ लऽ कऽ। बाबू। हाँ बाबा। खाना खाइ छह? की खेबौ खाना, भात मंगलो तऽ बैठे ततलहा रोटी दऽ देलको। बुझा कहना कहे भात नहीं बनलै। हो मंगलो छै तऽ हमरा नहि देलको, हम मन सुखा के पीबै छलहुँ। अरे तोरी बहिन, मन सुखा तऽ लगतै भैंसुर है, आ तऽ भैंसुर के चाय पियतै। बुझा कियो के जिंदगी में बड़ दुख, दिन भर खाली काम छनियन्नी काम छनवन्नी काम। काम कहै छी। लिअ खाना खाओ। ए के एगो बात बता। की? तू बाबू के भोर में किया नहि चाय देली? चाय किया देलियै? हाँ एतेक तू बाबू के पेरे किया छी? यो हम पेरे छियै? हाँ तू बाबू के चाय छोड़ के आ मन सुखा के तू पीबै ले चाय चलि गेलही। यो हम मन सुखा के चाय देख नाम लिया गेलै, हम हुनका चाय नहीं देलियै, हम चाय लऽ कऽ अबै छलियै बाबूजी ला आ मनसुखा भैया के डब्बा आनि कि मतलब हुनका डब्बा अपने अंगना में छलै, उ डब्बा लऽ कऽ जाइ छलखिन हँ, हमरा से टकरा गेलै चाय, हुनका पूछला गेलै गरम गरम चाय। छलने बदल के ताके पर करै छी, छलने बदल तक ताके पर। अरे ना कर। कथी? आगे बाबू के जे रोटी देली खाय ला, रोटी टूटे है, बाबू के चाव है से टूटता है, भात अरे के तो ना हम पका दै की छी। करू, भात नहीं बनल, एक काम करू दुनू बाप बेटा मिल के हमरे खा जाओ, खा जाओ हमरे। हे भगवान, हे भगवान, हम तो भगवान से गोर लगै छी कि अगला जन्म से हमरा मर्दवे में जन्म दिया, मौगी में नहीं, मौगी में जन्म है कि मर्दवा के गाड़ धोइते धोइते हम परेशान रह जाब। ए, ज्यादा बकवास नहीं कर, खाना लगा अतरा ना तो लिया ना तो हम कहाँ कहै छी नहीं खाओ, भुइया पर खाओ, हाथ में से हमरा देह पर बैठ रहू ना, हमरे पर बैठ रहो तब खाओ, हमरा के बैठ नहीं सके, दुनू बाप बेटा मिलकर परेशान कर दे है। हम परेशान कर छियौ आ हमर बाबू परेशान कर तोरा बात करैया हमरा बाबू के ही परेशान करैया। खेत जोतबे ले? हाँ बाबू, खेती तऽ एक चास जोतबा देलिया, बुझल? हाँ। तऽ 2 गो चास किया नहि करबा देलही? अरे खर मारते तब ने, एक दिन छोड़ि दै छियै जोतबा के, बुझल? हाँ। हाँ। आ तकर बाद एक चास आओर करवा के चौकी दिया के आ गहूँम बाउग कऽ देबै। आ सब चीज ने चिन्ह जोगाड़ कऽ के? हाँ हौ, सबटा व्यवस्था केने छियै। आ कहलियै की बाबू? हाँ। एगो बात बुझलह तू? हम केना बुझियौ? आइ की भेलै खेती में से पता है? हमरा नहि छौ पता। उ बम्मापुर वाली बुढ़िया नहीं है? हाँ। हम खेती में आयल कोन बनबै चलू आ उ आयल हमरा से झगड़ा करे लगल, कहलकै आइ हमर छाटने जाइ छै। तऽ हमरा किया नहि बजावल है? उ जा बुझै छै, हम कम बुझै छियै ओकरा से। नहीं बाबू, मौगी मेहर से तऽ मुँहे लगेनाइ बेकार, ताहि दुआरे ने हम कम खा के अपन भागि गेलहुँ घर पर। हम कतऽ जैतियै झगड़ा झगड़ा। एना तऽ कम खाइत रह आ खेतो तू छोड़ि दियौ ओकरा दुआरे डरे। कहलियै कि मर्दाबा रहितो ने आइ तोहर तऽ उठा उठा बजैतियौ, लेकिन तू मौगी मेहर छ तें छोड़ि दै छियौ। की कहै छौ बाबू? बजा लीते हमरा तब तऽ खा देतै बुढ़िया के, डेंगरी बुढ़िया के। गे दाय, गे दाय, जहिया से हमर सिया गेल ग बाहर कमाइ लागी तहिया से हमर दियाद देखै छह वा टाठे लगा लेने बीचे अंगना में आ कहै कभी ने हम हफियाली दोसर के जमीन। इहो कहीं होय है आ कमर आनि के ओहि पर धऽ देलकै है। ई कथी बुझै चला कहीं हमरा अंगना भी नीपा में दिक्कत होय है के? एकरा हम कहै छी कथू हे सुनै छथिन बाबूजी? हाँ की बेन? हे कमर हटाउ ना तसा बोलै छी से लाज नहीं होय है के? हाय कमल राखल है तऽ कोनो आंगना में राखल है? हाय हमरा ढटनी पर राखल है ना। ढाट के उजाड़ के फेंक देबै हम। हाँ, ई कथी बुझै है के हटलखिन कि नहीं हटलखिन? देख ला, देख ला बाबू, देख ला। हाँ वाह, तू चुप रह। हम कहै छियै खोजि ला रे मौगी झगड़ा तोरा हम कहि रहल छी, तू चुप रह। एक अहे के या सब लगायल तही ना छैन। तो हम मर जाते ना अपना में लगी ओकरे है कहाँ देना हम मेरे जगह उड़ गेलै हवा में, हवा में उड़ गेलै हमार। सब के है के ई हटलखिन कि नहीं एक हटलखिन? तोरा तो सीधे फटका दे। घेट पकड़ के उठा के पटक फेंक देबै की हम। बात छै? फेंक देबै हम ओनी। फेंकना हर का ई हटलखिन कि नहीं? हैं की हटेबै? नहीं हटलखिन ना। आ यौ से देबै गोबर हम। वो से देबै का पाती पाती दाग दे। ई चुपचाप हटा लेती। ई कथी फेंक, समझे? फेंक, आय। कथी समझे? आय के जो हट के भाई। रे कथी बुझे? कथी बाप कथी बुझे? अरे तोरी बहनी हमरा बाबू के ढकेल देलक मौगी। अखन के बात छै गाय गाय, तू की बुझै छै गाय? हमरा अच्छा बाबू के तब तू एले, तू एले हमरा या बाबू के मारबी? की बुझै छै? आय। मार के तोरा के बाबू के हम बजा रे कसा तऽ या ना तऽ या ना बुढ़ा एलो देखने छी गिरा दो एक के में आ तू बुझै छी लड़ा। तू कोन टूट गेल बौआ रे, डाँट टूट गेल रे। बुझता बाप रे बाप, बाबू उठा। डाँट टूटि गेलै कहाँ? डाँट टूटि गेलै कहै छी बात के नहि बुझे है, बात के नहि। आइए तो हम तो फरियाल हो गए। की बुझै छी तू हमरा चले के बाबू के ढकेली तोरा छोड़बो नहीं हम। तऽ या ना तऽ या ना तोरो सरका दै छौ एक एयर में या ना। हम गीता गीता कथी के हो होला हर भर हले हमर ना आय। आ तू कथी बुझै छी? तू कथी बुझै छी? गीता गीता हमर घर वाला मौगी सब मार कर रहल है के मां या है या। देखी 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 छोड़ दे बा। कोन झगड़ा करे छी? छोड़ दे आय हाके। काट देबो तोरा। आय ना झगड़ा करे की बुझै छी छै? तोरो काटि देबो। गे हमरा घर ला काट देबे तू? गे तोरा लाज नै कन कोय हमर सर बिजी का लड़े छै आके निमझानी के धुआ छी आ गे धो छी आय तोरा लाज होय आ जे से ससुर आबे लड़ला त चूड़ी पेन्हा दही ना त न मौगी जरे लड़तो त छोड़ दे आ। हमरा कबे चोरी करे ना? हाँ, हमरा कबे हाँ, पहले पहले काट देबो गे। नहीं नहीं बुझै छी आ ना। भागले के भागले हमरा भागले छोड़ भागले दे। तोरा छोड़ दे बुझै छी। तोरा छोड़ दे। अंगना में तो उतर के ओ काकी। राम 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 राम। लोक भोर होय त भगवान के नाम बस लै के नहीं। आ ई दुन्नू घर नाम घिच निर्लज्जिया कहाँ के आन पसार दे छु काकी, खच्चा देबो गे। अरे खच्चा तू घर में तो परदेश रहै हमरा है। ससुर के काज पर इहे है। के घर तीनों के तीनों तमस मार के अब एकरा से लड़ा बेचारी से। बेचारी के कोनो गलती नहीं है, एकर कोनो गलती नहीं है। ई बेचारी के घर वाला परदेश रहे, ऊ तीनों के देखी ना केना पट्ठा नहीं त लड़े ई बेचारी। करियो हमरा तेल के डाँट तोड़ देलक अब यह बाजे उनटे। तीनों मिल के चाचा अकेला के दबा दिया, दब दबा दिया ठीक अकेला है तू के। कहै छी ई बेचारी के दब दबाई आदमी ले रहै छी तीनों अहाँ मिल सब। के ई सब कथि लालखिन हा, कथि लालखिन हा मार करेला। काकी तोरा अंगना में एलियो वा। हम बोलबै त एनते मिरचाई लगतै, ताहि दुआरे हम किया कुछो बोलब? दुनिया तो कुछो कर, हमरा कोन मतलब है? आय हाय ता आग लगबे लाइलिए ये। आन ते खालिए कोनो ये बात। छोड़ू। हम यहाँ जे कुछ बजबे त एहन बाजार बाजार बो कि टांग हाथ तोड़ देबो। खेती से लड़ैत लड़ैत अहाँ घर तक एलो। शांत रहू, घर तक एलो लड़ै लए। शांत रहू। ई मौगी सोचे के आयल है बुढ़िया लड़ै ले अपना और जरे, ओकरा पार्टी में मिल के लड़ के एकरा तब दबा दू, तै दुआरे शांत हो। रहू। ओ कक्का, ओ कक्का, अरे तू बूढ़ पुरानिया छा, तोरा समझदारी नाम के चीज नहीं छा कि एगो कनिया जा लड़े ले। हमरा उनके मारलक, समझाबै चले तक खेल देलक। एतै तऽ मारि खेबे करतै, एतै तऽ लाठी लगा फोड़ि देबै कपार। ए। कनिया अहाँ चुप। काकी चुप की करू? अहाँ। हमर हम नानी दुनू पुछने छियै रहै ना। छी टाट के। अहाँ चिंता किया करै छी? टोला समाज मरि गेलै हँ। ई जे टोला समाज के बढ़ि के तीनो भऽ गेलै है ये। आँय मनसुखा, देखी ई बेचारी के कोई नहीं है एतऽ। आँय ई असगरुआ है, तऽ एकरा लेल अपना सब छियै ने रे। आँय हाँ हाँ छिए छिए किया ने छिए आँय? छिए, हाँ समाज के लोग छिए, अपना समाज के सबके छिए। फर्ज है कि एकरा सबके समझा बुझा के अपना घर में रखी। आँय आ ई सब पठान आइ तऽ लड़ै है। हम सब लड़ै छियै, हम सब। ये नहीं मन तऽ बाजू। होइए स्वयं फाड़ि दियै बुढ़िए के कपार। की कर की बजले रे? रे हमरा सब सुनाय दैया रे, रे हमरा फाड़ देबे। हम बेचे बेचे लोरी लगा कपार तऽ फाड़ि देबो ना, पहिने आबि कऽ देखी ना। नहीं करू देखली। झगड़ा लड़ाई नहीं करू। ई हमरा सब छोड़ चाहबे दे। करे है कोनो न कोनो हमरा कारण छोड़ से मत मारि झगड़ा करी। करू आ केस करू ताकि दुनू जेते जेल में, से चाहे ई सब। नहीं झगड़ा लड़ाई करू, शांत रहू, हम शांत रहू। शांत रहै छी, शांत रहै छी। की जल्दी हटेबे कि नहीं हटेबे? आय कतौ तोरा भगत पर चढ़ू गिर पड़ल धोछिया कहाँ के। कनिया कनिया अस्थिर रहू, अस्थिर रहू। काकी सब काकी फैसला अस्थिर होता देखो तो बीच में हमरा आधा अंगना ये में हम धो देने सब आई। देखै छियै, सबटा देखै छियै हम, आन्हर नहि छियै। कोनो हम आलू के चश्मा नहि पहिरने रे छियै, चुरा ओरिजिनल ललबा। चश्मा पहिन के आयल छियै। रे चुरा रे। हाय रे हाय मनसुखा। सुनो। हाय की करै है? जते धो धाय छै सबटा निकालि दे छुआ ना। हमरा की कहै है? ए, ओतै से बजै ओतै छै। तीन के छै। जे जाके विचार ए, करियै, जे जाके विचार पागल कुत्ता काटि लेलकौ भन। बैठ चुपचाप। ई सब सोचे विचार के आयल है कि क्यों ना कुछ कह के एकरा के फंसाओ, जेल पहुंचाओ, त की चाहे छथिन जेल जाय के? अगर चुपचाप शांत भऽ के बैठथुन, रह देथुन, बाज देथुन कते बजे से। कहे नहीं कहावत में हाथी चले बाजार त कुत्ता भूखे हजार भूखा देथुन कते भूखे ही। लिए तीनों आदमी के नारा मार लिए आ दुबई के बैठ गेलै तीनों। ताहि दुआरे कहै छी अहाँ चिंता नहि करू मनसुखा। हाँ, काकी। कहलियौ तू जो भऽ गेलै काम। हम तोरा एहि दुआरे लायल छलियौ कि तू रहबी आ हम रहबै तऽ कनि हमरा पावर हिम्मत बढ़ि जाइ है, बुझली ना? अकेला रहबै तऽ तीनों मिलके हमरा दबोच देत रह, ताहि दुआरे जो तू काम खत्म भऽ गेलै। नामे की बम्मा पर नामे से छी की रे एना किया बजै छै रे छौरा, जो निकाल एतऽ से। हाँ हाँ जाइ छी। एम्हर आ, एम्हर आ। कहली कि एहन काज करू कि साँपो मरि जाय आ लाठियो नहि टूटे। अहाँके कहै के की मतलब? हमर कहै के मतलब है कि ई घर में ई मौगी सबसे चलाक है, सबसे, कियाकि मौगी पढ़ल लिखल है। हैं आ उ भुटबा भुटिया भुटबा जे देखै छियै बाप बेटा से ओकरा चढ़ाए वाला दोसर कोई नहीं, यहाँ मौगी चढ़ाबै है, बुझलियै? ओ काकी तऽ ई मौगी है गेल लगौनिया। हाँ सबके जड़ी मौगी है, ताहि दुआरे कहै छी ऐसन फसान ने फसाओ, ऐसन फसान ने फसाओ कि एतऽ से जमीन जत्ता बेच के आ दुनू तीनों भागि जाए। काकी लेकिन एक उपाय केना केकरा फंसेबै? अरे उ हमरा पर छोड़ दिअ ना, हमरा पर, समझलियै ना? अहाँ टेंशन नहि करू, खाली अहाँ हमर साथ दिअ। हे भगवान, केहन आइ काल्हि के लोक सब भऽ गेलै से नहि जाय। जते अपना दुख से दुखी नहि रहै है ओते दोसर के सुख देख कऽ दुखी भऽ जाइ है। कह तऽ एनो होय के चाही। हमर घर वाला खेती पथारी करे है तेहो देख के लोक सब खूब जरे है के। कह तऽ आँय अक्सर तऽ पढ़ल लिखल है, सरकारी नौकरी नहि करे, अगर सरकारी नौकरी जे करतै तब तऽ आओर की ने की करतै। लोक सब चाहे है कि कहुना कहुना के एकरा गाँव से बिलगा दू, दू कुछ न कऽ के गाँव से बिलगा दू। कह तऽ एनो होय के चाही। हम सब तऽ कहै छी कि हे भगवान, जेना तऽ हम हमेशा सुखी संपन्न रहै छी तेना तऽ दोसरो कोइ रहै। अहाँ गेलहुँ यै? हाँ इएह छी की बात, कपड़ा तऽ कहले धो लै छी जाजिम ताजिम नीक जकाँ। बढ़िया। ओनाहि तो दिवाली के टाइम नजदीक आवल जाए, घर तर चुनऽ के छै ना। नहीं नहीं से तऽ बढ़िया एकरा करै छी। कथी करै, धो कनि दियै? बाबू के धोती है आ गंजी है, कनि कनि धोइ दियौ। अच्छा ठीक छै धो दै छी। बढ़िया केलहुँ, सबेर सकाल कपड़ा लत्ता धोइ लेलहुँ। हाँ कियाकि ठीक घरो है। सब चुनटऽ के छै तऽ केना अकेला केम्हर केम्हर करब हम नजदीक छै दिवाली सुनू, तक। हम आइ नहि देबै। कहलहुँ की की यौ? हम बाजार जाइ छी। बाजार? हाँ खाद आनै के है, गहूँम के बिया आनै के है, ई सब आनै के है ना। गहूँमो पछता भऽ जेतै तऽ फेर हेतै नहि, एक तऽ धान नहि भेलै आ फेर गहूँम पछता भऽ जेतै तऽ ओहो नहि हेतै। अच्छा ठीक है जब बाजार जाइ छी ना हाँ। तो हमर से तऽ सब्जी तब्जी लेने आ बुझलऽ अच्छा अच्छा हम नहीं आयब। अच्छा ठीक चलै छी तऽ जा हँ ओरिया के रहब हाँ दाइ गे, सब कपड़ा सब धो लै छी फेर घर झोल झाला के छै आँय सबटा काम अकेले करऽ पड़े है हमरा कोई सास ननद रहतै तब ने हमरा मदद कर दीता अकेले केम्हर केम्हर करू ये बुढ़िया काकी ये सुतनी वाली ई जंगल में हमरा कथी ला बजेलौं अहाँ दुनू रे मनसुखा हाँ, तू काकी। है छे जे ई काज कर सकले ह बाकी कोई नहीं कर सकले ह बुझली ना कोन काज रे चौरा पट्टी वाली नहीं हो हाँ तेकरा अपने आप पर बड घमंड बड घमंड है आ उ बुटवा जे हो ओकर घर वाला तेकरो बड घमंड आ ससुर जे है तेकरो बड घमंड ताहि दुआरे कहै छियौ ओकर तीनों के घमंड तोड़े के है घमंड तोड़े के छै हाँ हाँ बौआ उ एते तऽ बढ़िया से ईट के तोड़ दे के है मतलब हम बुझलियै ने रे कहै छियौ अभी दुपहरिया छै हाँ। अखन चौरापट्टी वाली सुतल होतौ हाँ। बुझले आ हम कहै छियौ ओकरा घर पर जो तू आ ओकरा एहन फसान फसा एहन फसान फसा कि कतौ धोचिया मुंह देखावे लायक नहि रहै हाँ बौआ अभी इहे मौका है बाद में ई मौका नहीं मिलत हाँ हम सब बात बुझ गेलियो तू दुनू टेंशन नहीं ले अब देखही ई मनसुक्का अब केना ओकरा फसबै छै आइ गे दाइ भरि माथा ढील हमरा भऽ गेल बुझ 5 दिन हम नैहर की गेलहुँ कि हमरा माथामे भरि कऽ ढील भरि गेल बाबूजी ये कनी हम आबै छी एगो पंचायती में से पंचायती में सा हाँ धमधमापुर से धमधमापुर हाँ बाबूजी धमधमापुर पंचायती में जाइ छथिन हाँ छौरी के आ छौड़ा के छै पंचायती छोरा छोरी के कथी भेलै से इएह पकड़ा गेलै हम दुनू कहीं मियाँ गई मियाँ छोरा छोरी पकड़ा गेलै ओहिके पंचायती में हाँ लेकिन बाबूजी एगो बात कहियन जे पंचायती करे है ना ओहो गारि सुनै छै गारि सुनै छै और नहीं तऽ की कि हम सही पंचायती करबै तऽ गारि किया हम सुनबै अच्छा ठीक छै हिनका विचार छै तऽ जाथुन लेकिन धमधमापुर बड़ी दूर छै हम दूर तऽ छै कनी लेट भऽ जायत ओहि लए कोनो अथी नहि करब सोचब नहि जेथिन तऽ नहि होतन नहि नहि बहुते खुशामद हमरा करै छै अच्छा कोई बात नहीं जाथुन ठीक छै हम जाइ छी कनिया ठीक छै जाथुन बुझ बुढ़वा कोन धमधमापुर पंचायती में गेलै ओ छोरा छोरी वाला पंचायती में आँय हमर घरो वाला बाजार गेल छथिन कोई नहीं घर में एक काम करै छी की हम करू अकेला कोन पहाड़ तोड़के हमरा अछि कनि आराम करै छी तऽ मन थाकि गेल हमर मन करे कनि काल आराम करी तऽ नीक रहतै अच्छा सुति रहै छी कनि काल अयतै अपने तऽ उठा देथिन हमरा दाइ गे दाइ सुतनी वाली हाँ काकी देखलिए मनसुख खा गेलै घर में हाँ चलू एकरा ससुर के कहेला आ चुना लाल के की आप तो मुंह के निकाल देन झट्टा पकड़ के चलू ना पहिने कहै छी चलू। हाँ। चल लोक कहै छै खेती खेती खेतियोमे कम लागत लागै छै पहिले जेबी से लागत लगा दै है तकर बाद खेतीमे उपजै है तब होइ है दूगो रुपैआ आँय आ ओहो भगवाने भर से होइ है उपजबो करै रे नहि चुना होइ। रे चुना ललबा सुन सुन आँय, सुन सुन की होइ रे बुढ़िया की बात रे कोनो बात कहै छौ तोरा तऽ तू एनता धजै के किया बजै छै रे है तू कोन बात हमरा कहबे अरे तू केहनो छै तऽ हमर दियाद छै हमर अपन खून छै हाँ। हम तोरा ला नीके सोचबौ कखन तऽ खराब नहि सोचबौ रे किया ना एखन दियाद कह आरि छाँटै छलियो नहीं आ तू आरि कला में अरे कला छोड़ ना उ बात खत्म कर ना अब जे भेलै से बीत गेलै तकरा तू काहे ला धो रहल छै बाज ना बाज ना की बात कहै छै कहलियौ कि तू खादे पानी में लगल रह ओता मोगिया तोहर की करै ह से तू जानै छी नहीं जानै छी है आ हम कोनो बात बजबौ तऽ तोरा हमर बात के विश्वास नहीं होतो ये सुतनी वाली हाँ, काकी। कहियौ ना कहियौ हम ना की बजी काकी हम तऽ लाज से तऽ मरल जाइ छी अरे की बात है खोल के कहू ना रे अखन हम तोरा घर पर गेल छलियौ। हाँ। आ मनसुखा के देखलियौ तोरा मौगी लंग जाइत। मनसुखा हमरा मौगी लंग जाय? हाँ, अगर नहीं विश्वास होई हौ तो तू अखन के जाके घर पर जो आ देखी ग। काकी वो मुंह कान झाँप के गेले ढुकले घर में। हाँ। ई बात सही छै। अरे नहीं विश्वास होई तो जाके देखी ना रे। हमर बात के तो तोरा कखन तो विश्वास नहीं होई हौ। हम जाने छियो कि तू हमरा बारे में एनी टाइम गलत सोचै छे, लेकिन कखन तो तोर काकी कहतौ त नीके बात कहतौ, कियाकि तू हमर अपन खून छे। ताहि दुआरे हम नहीं चाहे छी कि केकरो बुराई होय। ठीक छै, हम अखने घर पर जाइ छी। अगर ई बात सही छै तो हम अखन के बतबै छी अपना बहू के। बतबै। कनिया देखलियै घर में आग लगा के कते मजा आबि रहल छै। कहाँ गेला गे? कहाँ? अरे तुरी में आय हो, तोरा एको राति लाज शरम नहीं भेला? आय भाबो नंग तू भैंसुर भऽ के आबि के सुति रहला। क्या जा तू हो? बौआ, आय, बौआ, क्या जा? बौआ, हम के नहीं। बौआ बौआ केने जा? बौआ, हम नहीं। हाँ? तोहर कनिया, तोहर कनिया हमरा बजन छल। हमर कनिया तोरा बजन का? हाँ, हाँ। अरे तोरी में तो तोरा कम से कम शरम आवे के चाही ना, तोरा शरम आवे के चाही ना। आय, केहन काम करे छ कुकरम वाला? आय, आय, मगी के दा। गाय, आय, गाय। की भेल? उठ, की भेल? आय, आय, की भेल? आय। भैया, ई भैया, ओ, ये मगी छियातरी, ये खेला करी, ये एक नंबर के खेलाय छै रे। हम नहीं रहै छियै अंगना में, तो तू भैंसुर के बजाले छै घर में। आय। केहन बात अहाँ करै छियै? बाहर भैया, क्या बात किया? क्या बात करते की? क्या बात करते की? बाहर कर, बाहर कर, बाहर कर, बाहर कर। तोरा सबके तो हम की कहिया, बाप रे बाप, केहन बड़का पाप केला, केहन बड़का पाप केला। आय, एते बड़का पाप कर तोरा एको रति हाथ से नहीं करत ला। आय, देह हाथ नहीं करत ला। भैया, हमरा घर में की कर छलै? तू की की कर दी? आय, सिया के देखते मात्र तू रंग रूप ये भैया हमरा घर में की लगते कर छलै? के जगह रंग नहीं बदल। हमरा नहीं पता के कहीं कर बात। भैया। सच में चलना, कहै छियै। तू बजनहार छी आ तू आबै छी। हमर बात पे विश्वास करू, हमरा खुद नहीं पता कि हमरा घर में केना एलै। हट, तू की बाजबे? तू एक नंबर के खेलै छै। तिरिया चलितर देबो नहि जाय। केहन बात अहाँ सही में करै कहै छियै? छै, औरत के तिरिया चलितर देबो नहि जाय। ये हम सच में कहै छी, हमरा घर में कहै की तू सच बाजबे? कथी सच बाजबे? तू एक नंबर के बेला हे छै। बेला जिया छै। हाँ, ये तोरा हमरा पर फुर्ती दैया नहि गे होय। दैया। जल्दी दोसर के ये केहन मौगी भऽ गेलै गे? ये हम सब नहि छलियै, हम सब मौगी नहि छलियै, केहन जी जात के रहै छलियै अपना घर में। आ ई मौगी केहन बेला जी भऽ गेलै गे? ये केना मनसुखा के घर में घुसैले छलै गे दाइ गे दाइ। के दाइ गे दाइ। काकी कथी ला अहाँ ओए चिल्ला चिल्ला के बाजै छियै? अरे पूरा गाँव जानि जेतै, बे बेटी हत। गाँव जाने के बाकी रहि गेलो, पूरा गाँव में शोर मचल हो, तब ना हम दुनू गोरा आइल नहीं है सुतनी वाली। की कहै छथिन? हम नहि छलियै हुनका बजै। ए, तू के बाजबे? सबटा जानि सगरो नाक कान कटा देले ने तू हमरा। की केहन बात? भरि गाँव में नाक कान कटा देले ने तू हमरा बात पे इज्जत के उछाल देले ने तू हमरा। हाँ, तू के बाजबे? रे चुना ललवा, देखी देखी साड़ी के पिन उन सब खुलल, केहन मन तोर मौगी भ गेलो रे। बाप रे लज्जिया रे। बाप। गे गे तोरा में हमरा में कथी कमी चलो गे जे तू दोसरा मन से गे, रे चुना ललवा, हमरा तोरा से मन न भरलो रे। रे फुटवा से छले ताई दुआरे तोरा तियाग देलकौ रे। केहन बात रे करै हमरा छथिन? जाने छले केहन बात। रे बौआ, कथी के हल्ला छोड़े? कथी? आय कथी के हल्ला रे? आय ई एक नंबर के ई मौगी अथी आ। ई हमरा जखन जे बुझै है घर में कोई नहीं रहैया, तखन जे दोसर मनसा मर्दाबा के घुसियावे है घर में। हे भगवान, केहन बात कर छी अहाँ? केना ने दोसर मर्दाबा के घुसैतै? अपना मर्दाबा से त पेट भरे नै छलै, अपना मर्दाबा कमाए नै छलै, सोचल के दोसर के मर्दाबा के पटेबै त रुपैया पैसा महल बनाएब, फूस के घर है ने, ताहि दुआरे ई मौगी केहन बात करै छथिन? हम तऽ एहन कहियो सोचै एते गिर गेला गे, अरे पैसा तोरी के। एते गिर गेला। पाइ के लोभ एते करैया। बाबूजी, केहन बात करै छथिन? आय, वो दोसर के नहीं, वो मनसुखा नहीं है। हाँ। ओकरा घुसिए नहीं देले। बाप रे बाप, हम ई मरि जायब ओकरा। जबकि वो भैंसुर रहतै। हाय, भावो भैंसुर के एते पवित्र रिश्ता। रे चुना ललवा, ई मौगिया के घर से निकाल दे। हमरा पूरा घर में पूरा ई बौआ, घर से निकाल दे। हमर बात सुनब भैया। नीक करे बाबूजी, नीक करे हम तोरा घर से निकाल के की धचिया, कहै नीक करे छथिन? हम। की कहै छथिन काकी? की कहै छथिन? हे चल, हम कोन गलती नहि केलियै? खबरदार, एक लबन भी ने बच सकले हा। चुप, ऊपर कर। कुकर्म करै छै। चल निकल। सोच करू। चल। हमर हाथ छोड़। निकल, हमरा घर से निकल। हमर हमरा घर बात से तो सुनू कम से कम। एहन बेल हम पुतोह एहन हम नहि राखै छी। ये पहिले हमर बात तो सुना के घर ए चलि बात जाउ। तोर की सुनियो, तोर बात आप की सुनियो गए। बेला जिया, ये कोड़ा ची शरम विचार नहीं तोरा। हाय। किया नहीं हमर बात बुझला चाहे छी? किया नहीं? हाय, तोर बात की बुझियो गए? तोर बात की बुझियो? कोई नहीं जो सीता रहते कहल में तो रखबे महल में यौ आ जो सीता नहीं रहते कहल में तो निकालबे महल से यौ निकाल जो हमरा कहल हम कतौ जेबै निकाल कतौ जो। जेबै कैला कोन गलती के कारण जे कतौ जाके तू कट मर जो कतौ पोखर जाकर में तू डूब के मर जो हमरा ओइसे कोनो ए मतलब चुना ललवा बिना बहुए के ए सुन ना रे रे ई घर में एते कर्म करे हो त ई नहिरा में कोन कुकर्म कैले होतो रे हमरा त लगो 10 15 गो छाड़ा पटैले होतो रे क्यों मैं केहन बात कर छी काके किया हमर घर द्वार पर लागल छियै किया हम किया के बिगाड़ली आ चुप चुप धछिया है उ घर उजाड़ हो घर तो तू उजाड़ ले अपने आप ये हम हमर तू बात- उजाड़ ले हमर और बात बात तो कुछ सुनो ना बुझबो हमर बात तो सुनो अय्या चल जो बाबूजी बाबूजी इनका पैर हमर की पैर पकड़ै पैर छी पकड़ै छी, कम से कम कथु नहीं खबरदार झुका देलहुँ खबरदार आज से तोरा हमेशा हमेशा के लिए ई दरवाजा बंद भ गेलै हम हाथ जोड़ के कहै छी कम कुछो से नहीं कम बुझबो। एक बेर हमर बात सुन ले आप नहीं कुछ बुझबो रे बउआ आप एकर आंसू पर नहीं जोरे ई मौगी बहुत छतरी हो केतनो तू गंगा में पैस के तू हमरा कहत, हम बाबूजी, तोर बात एक ले बेर बउआ हमर सुन की कहै छै एक बेर मौका दी मुँह हम करबा तब पता चल है कथी मुँह हम करे कथी मुँह हम करे यौ कम से कम एक बेर सुनो हम कुछ नहीं कहै छी एक बेर हमर बात सुनो बात एक बार सुन है कथी कहै छै तू की कहै ला चाहै छै हम बस इएह कहै ला चाहै छी कि एक बेर हमरा मनसुखा भेला ल चलू अहाँ तब दूध के दूध आ पानी के पानी होते ल चलू की चाहै छी मनसुखा लग फेर जाके ओकरा लग सच राइट कर हमर बात पे विश्वास करू खाली हमरा ल चलू अरे भर दिन में मन नहीं भरल होते दुआरे कोई मन सुखा लग जाबे रे काकी ओकरा और चाही हां से बात उहे बात है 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 काकी जब कहै है ई बात तो चलू अहूँ सब चलू ओकरा लग चल ना चल करबै, चल मन सुखा लग चल बुढ़बा से करैये दै छै चल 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 मुखिया चल लगे मौगी चल हमरा साथे गोर में जाता बन्हा गेलो तोरा हैं चल ना है मनसुखा अहाँ नहीं बात करू हम बात करू कथी है ये क्या क्या हमरा लग कहल जाइला अरे के घर के बाहर जाइला आज भैंसुर भाभी के लिहाज हम बिसर जेबै ताई के दाम कहीं मन सुखा कह देल के त अपना सब फंस जेबै बाबू रे कनिया एक मिनट रुक जाओ एक हम कथी के कथी बिगाड़ल छलियै ए, सही सही बता हमर कनिया तोरा बजे नहीं छलो बाज ना रे बाजै छी बाजै छी अहाँके कन्या के कोनो दोष नहीं है हमरा से गलती भऽ गेल ओ बम्बापुर वाली आ सुतनी वाली हमरा चढ़ेलक बढ़ेलक वएह कहलक एना ना करू भोग ना कैसे वो भागल भागल भए पकड़ू ओकरा फुलवाली आ सुथनी फुलवाली सुन लेलियै सच्चाई अपना मुंह से बाप रे बाप इएह दुनू तऽ हमरो कहने छल कि अहाँके कनिया मनसुखा के बजेलक भेल अहाँके विश्वास भेल कि एखनो कोनो सबूत दू हे भगवान हे भगवान हमरा से कते बड़का गलती भऽ गेलै ई लक्ष्मी संग के कन्या के ऊपर एते बड़का लांछन लगेलहुँ हम ताहि दुआरे कहै छी गांव घर के केकरो बात सुन के जल्दी उड़ऽ नहि लागू अपना घर परिवार बिखरे पर नहि लागू केकरो बात सुन लेने बस हमरा पे इल्जाम लगा देलिए अतेक दिन से अहाँके साथ रहै छी अहाँके पत्नी बनि कऽ अहाँके जे साथे छियै मरे के कसम खेने छी आ से हमरा पे भरोसा नहि भाई हम बहक गेल छलियै ओकरा दुनू के सिखाओ पढ़ाओ पे भाई हमरा माफ कर दे हम पापी आदमी छी कि एक भाव के रिश्ता पवित्र रिश्ता होइ छै तेकर डोर के हम नांग देलियै कते पापी छी हम हमरा तऽ भगवानो नहि माफ करते हमरा भगवानो नहि दुर्जा तोरो तो कम से कम सोचबाक चाही आय, लेकिन तू ये कबर सोचला ई बात हमे हमरा भूसा खसि गेल छलै हमरा पता ही नहि चललै कि हमर बाप रे बाप सोचबाक चाही तब आके कतौ प्यार देबाक चाही ई सब करे से पहिले तोरा एको रति हम दिमाग बात नहि भेल काज न क्लियर आब जाइ छी हम अपन नैहर रहू आब अपना घर में यहाँ रहू ये सुन ना अहाँके इएह मन छल कि नैहर चलि जाउ नहीं नहीं जाइ छी हम नहि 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 अहाँके कतहु जाइके जरूरी नहि छै कतहु जाइके जरूरी नहि छै एहिमे अहाँके गलती नहि गलती तऽ हमर छै कि दोसरके बात पर बहकावामे आबिके अहाँके भला बुरा कहलहुँ एते बड़का लांछन लगेलहुँ बहुत बड़का गलत केलहुँ हम माफ कऽ दिया माफ कऽ दिया प्यार पकड़ दिया हमर पैर पकड़ के हमरा पर पाप नहीं चढ़ाओ नहीं चढ़ाओ माफ केलो लेकिन आइ के बाद केकरो बात पर हम विश्वास नहीं करबे नहीं तो जो कोई कुछ कह जाता अहाँ के साथ जिंदगी भर छी मरे के कसम खेने छी तैयो एखन चलू चलू आब घर चलू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए दोसर के बात में आबि कऽ, दोसर के बहकावा में आबि कऽ केना अपना परिवार के साथ बर्ताव केलखिन चुनालाल जी। लेकिन जे गलती ई केलखिन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब, कियाकि समाज में अखनो एहन एहन लोक छै जे दोसर के परिवार में एहि तरह के कलह, एहि तरह के विवाद, एहि तरह उजारऽ के हरकत करै छै। लेकिन अहाँ सब सावधान भऽ जाउ, कोनो भी बात के समझू, बुझू, जानू, जड़ि तक ओकर जाउ, तब जाकऽ कोनो आगे जाकऽ जे छै से निष्कर्ष निकालू। आ ई नहि कि दोसरके बहकावामे आबि कऽ अपना परिवारके उजाड़ऽ परमे अपने तुलि जाउ, एहन कखनो नहि गलती करब। इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमरा सबके चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करू आओर शेयर करू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।